बिलकी बाबू। हाँ। तो दिल्ली जाए वाला रहे जंतर मंतर पर। तो टिकटे नहीं भर रहल है। टिकट नहीं भर रहल ना। हाँ? ना। तत्काल में कटवा ली तो। किछो से नहीं भर रहल है, नहीं तो हम जंतर मंतर गेल नहीं तो धरना देने। तो तहन फिर केना हेतै? हम्म? अरे कहलिए शिक्षा मंत्री के हाँ। कि रिजाइन मारू, नहीं तो मर तर जेतै वो, तो फिर पाप लागत अहीं के, जकरा पाप हत्या कहै छै। से तऽ अखन 13 गो बच्चा रहै तऽ सुसाइड कऽ के मरलै हँ। हाँ, से सुनलू है, तो वही ला तऽ जंतर मंतर जाय चाहै छी। वाह, ना, जेबै हाँ। ने, जेबै ना। हाँ, जेबै, बिल्कुल जेबै। हाँ। टिकट कंफर्म हुआ तखन ने। टिकट कंफर्म नहि तऽ प्लेन तऽ चलि जाउ ने। तऽ पाइयो होबक चाही ने। तऽ एते साल कमा कऽ जे रखलियै तऽ की कहाँ रखलियै? कमा कऽ उड़ा दिए, एके दिन उड़ा दिए। तऽ फेर केना अहाँके लोक बुझ, देश के जनता अहाँके बुझत जे हम बिलैती बाबू कमा के ले हन। हमरा देश के जनता के नहीं बुझाबऽ के। हँ? हमरा हुनका सपोर्ट करऽ के। आबै छै तऽ कहै छै इएह कमा के आए हैं, वाह कमा के आए हैं। हँ? हम कमा के नहीं लिए, उड़ा दिए। लोक कमाय के ले छै, जनते भलाई ले ना। ठीक छै, जनता भलाई ले सीमित ने, केन सीमित? 7,000 के टिकट छै, कोन ज्यादा छै? 7,000 कहऽ में नहि लगै छै। 7,000 रुपया तऽ एना कहि देलक जेना पट से मुँह से निकल भऽ गेलै। तऽ कहलहुँ तोरा साथे साथे हमहूँ चलि जैतहुँ, ओहि जंतर मंतर पर हमहूँ बैठ जैतहुँ धरना पर। तऽ चलबा हक? हाँ हो। तऽ टिकट बनबाबै छी, रुक। हाँ, हम भतीजा के कहि देबै टिकट बना देतै। हाँ, तो हाँ, टिकट बना देतै, चलब ना तऽ दिल्ली। हाँ, हाँ। तऽ हमरा ओतऽ से विचार है जे अयोध्या जाय। अयोध्या जाय की करबह? मंदिर में चोरी भेलै हन, ओकर तहकीकात करऽ लए। गाँव के तो चोरी होइ छै तऽ तू जेबे नहि करै छै, दान बक्सा टूटै छै, घंटी टूटल, चोरी होइ छै, तऽ अयोध्या जेबहक नहि? अयोध्या जेबै तहन ने भगवानो के आशीर्वाद लऽ के एबै। हिनका मिलियो। हम्म। ई भेंट करे जाइ छै राम जी से नहि तऽ चोरी के एगो बहाना। तो ओ की कहलबै अहाँ? तहकीकात करबै। तो सुनै छक हो, कहीं लऽ जइहक, टिकट बनवा दिहक। गाँव में घंटी चोरी होइ छै तऽ नहि जाइ छै, मगर अयोध्या में जे पाइ चोरी भेलैया दान बक्स में, ओ जेतै खोजऽ लए। अपना स्कॉर्पियो ना निकाल ल। स्कॉर्पियो लऽ चलू, ओ बुझियौ रास्ता में लेने के देनी भऽ जायत। से किया? देखै ने छियै पेट्रोल डीजल कोन आबि रहल छै से। ई ट्वेंटी वाला? हाँ। ओ। हाँ, ई ट्वेंटी के कहानी तऽ बड़ चलि रहल छै अखन। आर सब गाड़ी सब झारखंड भेल। बहुत। हम्म? आ रहि गेलै तू शरीर के भारियो छ। हाँ, से तऽ बात छै। अच्छा, कोने मारे हेलो हे तऽ? नहि, से तऽ हमरा बस के बात नहीं है, धक्का मार। तऽ फेर स्कॉर्पियो से किया जाओ? हाँ? यो हाँ। काम करे न हो न, दिल्ली पग यात्रा चालू कऽ दै छै दुनिया। हाँ, 1 साल में तऽ पहुँचे जाब। जरूर, तब हाँ, तक हाँ, जंतर ठीक। मंतर खत्म हो जेतै। हाँ, ई बात तू ठीक कहला। हाँ? तऽ काल्हि विदा होई? हाँ, मोटा छोटा बनि नहि छै, सब हाँ, दुनू हाँ, भाय हाँ, निकलि जाए। तो ठीक कहला। ठीक।